हाँ बाबू। हाँ दाई, कहाँ रह गेला तू एते देर? आ जल्दी आ ना। अरे हम रास्ते में छे, बस आबि रहल छियै। ठीक छै दाई, आब आब। कहलियौ कि तोरा गांव तरफ जे रोड कटल हो 3 बटिया ना, उहे मोड़बा पर छिया। हाँ हाँ आब। अच्छा ठीक है ठीक है, रख फोन, एलिए बस। भाई साहेब आगे मोड़बा है, वहां तक चलिए बस। कि समझ में नहीं आबैया की करू, घर से दुखछल भागलहुँ, कहलहुँ बेटी के मुंह देखब आ चल जाब कतौ। अरे बस भैया बस, कतौ चल जाब अपन, यही तो रेक मरे दीजिए। खपै ला की करू। हाय खाय चलिए जी। या बाबू। दाय दाय ला। अहाँ गोर लागै छी। निके रहा निके रहा यौ दाय। गाँव तरफ किया नहीं एलह? तोरा कहले आबै ला तो। नहीं, हम तोरे दुआरे या त रुक गेलियै हन। हमरा दुआरे? हाँ दाय। से किया? कहलियो बढ़िया खेले आबि गेलै, जीता जिंदगी तू हमर मुंह देख लेबे तऽ ठीक रहतौ। अब हम नहीं जीबो दाय। केहन बात नहीं करै छै जीबो। बाबू? आइ हम मुंह कानी हन तोहर किया हा फूलल फूलल? कोनो बात भेल गो किया? हे गे सुन गे बेटी ध्यान लगाई, ससुर पुतौ के छै लड़ाई, आ 3 दिन से नहीं खाना खाई, आ पुतौ चिन्है छै रुपया पाई। की बतैयो बेटी, उ तऽ रुपैया के अथी भूखल छौ, हमरा से हर हमेशा मार दंगा करैत रहैया। हाने की देखी फेर तोरा- ना, ये देखै छी मारलक हमरा से, मुंह सब कना कुप्पा कऽ देने या, आँखि सब फुला देने। फेर तोरा अब मारलकौ? ओतबे नहि दहै गे गे, ओतबे नहि, पजरा में देखी। कहाँ? पजरा में देखी रॉड से मारलक हन। देख या देखी देखी। गई my, देखै छी। गे my, गेल लगे ओहिना सीधा ढाल निकाल देने है। छोलनी से या ता मारने या। हे भगवान, ज्यादा फोड़ देने या। अते बेकहल भौजी हौ। आँय, हमरा- ससुर के लोक एना मारै छै? हमरा सबके नहि छलै सास ससुर, जे- कहाँ ते दशा करै छलियै ग? हँ? गे बेटी की बतैयौ, तोरा घर से भगा देलक, गंजी पहिरने चलाओ। लेकिन एगो बात, चोरा चोरा के आया यो कुर्ता हम बथानी पर से घिंचलहुँ, अपन झोरा लेलहुँ आ कहलहुँ जाइ छी जाइ छी, या तऽ काशी प्रयाग में रहब आ नहीं है तो ओनिए हम कमला गंगा में जाके भसिया जाब अपन। लेकिन बाबू, मर जाब। कथी ला तो भसिएब? एहिमे तोरो गलती छ। की आइ गलती? तोरो गलती छ। की गलती? 20 बेर कहैत रहै छ बाबू हो, अगर तोरा पुतोह दुख दै है, बेटा नहीं देखै है, त तू आब हमरा ला, हमरा लग में रही है। लेकिन हमर बात तू सुनै छ? कहियो सुनलह तू हमर बात? नहीं। आइ हो तू खाली बेटे के जन्म देल ह, बेटी के ना। आइ कनी बताब, अगर हमरा पानि में से छानि के लेना है त कह। आँय? लाज लागैया तोरा नंगा में जाब, लाज लागैया, हिमताई होइया। की कहै छै? कथी के लोग हिमताई? की कहते? तोरा सासुर के लोग सब की कहते? आँय? देखक बेटा पुतोह मारलकै तऽ हैया देखक बेटी के ओतऽ पेट पोसै लए चलि एलै। हम कुछो नहीं सुनबो, चलो तू चुपचाप। नहीं चलो जाय। तू चुपचाप। हमरा नहीं लो जो। कैला नहीं नहीं लो लऽ जो? जो, छोड़ दे। आँय? कैला हाव? आँय, जते अधिकार भैया के है तोरा पर ओते हमरो छै। आँय, नहीं देखभाल करके भैया भौजी तऽ की भेलै? हम तोहर देखभाल करबो, हम तोहर ख्याल रखबो। आँय दाइ, कते दिन तू, कते दिन हमर एक जीवन भरि, एक दिन का जिंदगी तऽ नहीं आयल से कहुना कऽ के काटि देबे तू। आँय? हम तोहर ख्याल जीवन भर रखे ला तैयार छियो, लेकिन तोहे अच्छा जे कि हमर बात नहीं सुनैत रहे छ। आइ तोहर अपन बेटी छियो हम, कि तोरा हमरा तू और माय मिलके हमरा जन्म दऽ के पोसि पालि कते बड़का केलह, शादी बियाह केलह, अते नीक घर में। आँय, अते नीक हमर दुल्हा हा, आ तोरा जब दुख होय ह त की तोरा हम नहीं राखि सकै छी? तोरा हम नहीं देख सकै छियै? कहते ओतुका लोक सब। ओतो कहलक तो तू छोड़ा। अरे लोग के की है, निको में दुष्ट रहे, खराबो में दुष्ट रहे, तो तोरा हमरा लोग के नहीं सुने के। अब चलो चुपचाप, भय अब भर जिंदगी तू हमरा साथे हमरा घर पर में रहबा। भौजी छियै? की रे बौआ, आबि गेलियै? बुझहक। पैस- बुझहक। कहलहुँ, लिअ, अहाँके सामान आनि देलहुँ हन। नोचैत नोचैत अहाँ परेशान रहै छलहुँ हन। ई छै रिंग गार्ड, एकरा एकरा जे छै से लगेबै तऽ कोनो खुजली नहि हैत अहाँके। आइए बौआ, तैसे छूटि जेतै ने? छूटि जायत कि बुझियौ जे छै से फेर दोबारा हेबे नहि करत। की कहू? बहुत काम करत ये रिंग गार्ड। बौआ को मरद मुरा रहै छै, रास्ता पर गेली ना, हवाबते हवाबते हमरा पता नहि पड़ैत रहै, लाज गर्मी लगैत में रहैया। गर्मी में नोचनी सब भऽ जाइ छै आ जादा नाखून नुखून मारबै तऽ आओर जाकऽ ओ जे छै से आओर विस्तार भऽ जायत। कहलियै बौआ, काल्हि जे जबै ने अहाँ बाजार, तखन का पैसा लेने अहाँ ढील बड़ा फड़ि गेल। चुप रहू, हरदम आबि जाउ। जखन को हम बाजार जाइ छी तखन के बौआ ये आइ कनि नोचनी के दवाइ नेने आयब तऽ काल्हि कनि ढील के दवाइ नेने आयब। बेकारे अहाँके अंगना माहे हम जाइ छी। ये बौआ, यहाँ अहाँ बाजार हाट जाइ छियै काम काज से तब ने कहि दै छी। कते आदमी के कहै छी तऽ कोइ नहि कहै छै हम जाइ छी तऽ हम जाइ छी। आइए बौआ। अच्छा, काल्हि जायब तऽ अहाँ दऽ देब पैसा, ढील के दवाई जा जा लेबै। खूब तरुआ बघरुआ बनैया, घरे खायब। तरुआ बघरुआ? हाँ। हमरा घर पर तरुआ बनै छै? गेदैया गेदैया, अहाँके पता नहीं है ये बौआ? हम तऽ बुझियौ काज सँ जाए रहल छी, बाजार सँ जे छै घर। अहाँके ससुर एलखिन हँ ना? ससुर हमर एले हन? हाँ। बुझ कहाँ कहियो अबै छलै, आइ केना नींद टूटले? ए, अहाँके अगना से एलियै ने अभी तुरन्ते। अच्छा। उहे साड़ी सब खींच के रखने छलियै तऽ उहे सैंते छलियै। ओहो बुढ़वा के बड़ा कष्ट छै ये, घर परिवार में किछु किछु सुनते रहलहुँ। आब हमरा नहि पता आब की केना छै। आ पूछै छियै जाके, ओकरो पुतोह नहि ढलली, ओ मोटकी सरहोजनी जे हमर यऽ। हाँ। ए कहाँ देखऽ चाहैत रहै छै, की? लेकिन देखै छियै जे की छै, बात नहि छै। ये बौआ। आयल हेतै घुमै फिरै लए, कहीं बेटी के भेंट करै लए। आ चलै छी, फेर हम आयब। अच्छा, ठीक है। काल्हि जेबै तऽ पैसा तैयार रखब, ढील के दवाइ आनि देब हम। हाँ, ले ले आम। ये बौआ, बड़ा नीक है का बाजार हाट जे जाइ छै, कोनो काज जरहा दै छियै तऽ को दे दै छै, आइनो दै छै। छमैक के भागल बुढ़वा। आँय, ई की बुझे है बुढ़ौरा? नहीं कुछो बोले छलिए त माथा पर चढ़ गेल। देली एक सरिया बढ़िया से नाप के, छटपटा के रह गेले आ छन्नी से पिट्ठी पर दाग देली। जेना पाहुन घर में नहीं बैसल रहे है तेना घर में बैसल रहते। ई भरि दिन बैस के घर में आ थरिया ओदारते कथी है? आँय, काम काज ला कहै छियै तऽ कहै कि हमरा बेमारी धऽ लेलक, कोर फूटि गेल देह में, काम काज नहीं होइए, लेकिन घर में बैस के आ थरिया ओदार से तैला होइए। बज्जर खसुआ कहीं के गेल होते कतौ मोरे कटेला, मोर जाओ कट जाओ कोनिए कतौ, हमरा कोन लेना देना है। रे, अहाँके नहीं लेना देना है तऽ हमरा तऽ लेना देना है ना। आइए की सुनलियै हन कि बाबूके हम मारि के भगा देलियै हन? आँय? ई बात अहाँके के कहलक जे हम बाबू के मार के भगा देलियै? बुझौ तऽ हमर ससुर जी छथिन तऽ ससुर पर हम हाथ उठेबै? आँय, ई उचित बात होतै? एनाहिते गाँव के लोग सब कहै कि रे मनसुखा, तोहर कनिया तोरा बाबू के मारि के भगा देलको, जे कानिते गेलौ गे हन। दाय, गे दाय, गे कोन जलमलवा डाही कहलकै है, कोन सैया डाही कहलकै है, कोन भैया खौकी कहलकै है जे हम ससुरवा के मार के भगा देलियै? तकरा तऽ बगला नहीं मचोर के आ कच्चे चिबा जेबै। ई जलमल खौकी सब हमरा पीछे पड़ल है, हमरा देख के जरै है, सोचे है कि केना मौगी घर द्वार छोड़ के आ नहिरा ओगरै। आय, धोचवा धोचनिया से के हम सुनता दै छियै जे हमरा कोई देख के अथी करता। रे, कथी ला कौआ के तोरा काय काय करे छै? मरलियन तब ने गाँव के लोग सब देखलकै तऽ कहलकै। हाय, हँ। हम किया मरबै? हम किया मरबै? आय, गाँव के ओकरा शुक्र मनाओ कि हमरे सन के मौगी है जे ई दटुट्टा पर गलचटका पर गुजारा कर रहल है। आय, तो छोड़ नहीं दे तो ना। दोसर मौगी रहता त कहिया ना लात मार के भाग जात। भाग जो, उड़ेर जो न तऽ। आँय? किया छै? जेहने उड़ेर जो। बाप तेहने बेटा। ओहन ससुर के झेल रहल छी जे ससुरबा ने कमाए है ने खटाए है, एनी टाइम घर में घुसल रहे। बुढ़ारी में तोरा देतो कि रिक्शा चला के? उ सब बात छोड़ू, राशन पानी जे लाबे गेल छलियै से राशन की भऽ गेलै? जल्दी से चाउर धो के लगा दियौ, अदन चढ़ल है। नहि देलकै दुकान वाला राशन। से किया? कहलकै तू पिछला जे उधार खेनसक ओ देबे नहि केलहक हन, आइ चले ला लिए ला, नहि देबा राशन वासन, जा पहिले पिछुलका पैसा दा तब देबा। मतलब राशन नहीं लेलिए? हाँ। सएह ना? हाँ। ठीक छै, 3 दिन से जे रोटी बना के देबे करै छी आ रोटिए खाओ, भात नहीं बनतै। आँय, ई कोन बात भेलै यौ? राशन पानी वाला के पैसा किया नहीं दै छियै? तैमे कहै छै हम घर में सब चीज पूर्तिए करै छियै। आँय? भाई तऽ आब की करे? तू चाहै छी कि एते एते नीर के खाओ, एते एते कर, एते कर्जा भऽ गेलै हन, आ चाहै छी कि ई सब अथी आल झाल पेढ़ू, गाना जेवर ठीक पेढ़ू। छै, बढ़िआँ तऽ हम छै। कहाँ से अकेला कमाए वाला छी? नहीं, कहाँ से भात पूर्ति बनतै। करियै? ई बुढ़वा बुढ़ौरा के कहलियै कि चाउर के बोरा गिरा देथिन तऽ नहीं ला के देलकै चाउर के बोरा। आँय, आ बुढ़वा गुबदी मार देलकै आ इहो गुबदी मार देलकै। ठीक है, हम रोटिए बना के धऽ देबै, भात नहिए बनेबै। ए, खा बाबू, खा आराम से खाना। हाँ। दाइ। हाँ बाबू। आइ जाके हमर कलेजा जुड़ायल। 3 दिन से कुछ खाइ नहि छलहुँ, पुतहु मारै छै। आइ तू देखक दालि भात तरकारी, ओने तरुआ छानि रहल छ, दऽ रहल छ। आइ आत्मा हमर जुड़ा गेल। खा ने बाबू, कते तू कहने छा? तोहर पुतोह ने ओहन भऽ गेल हँ। बेटी कहिया काज हेतौ? तू अपने कह तऽ, आँय, कहिया काज हेतै बेटी? हम कोन दिन ला छियै? तू झूठो के पुतोह पुतोह कर दे जब घोसने रहै छा। ओ कहलियौ दाइ। हाँ बाबू। पाहुन अखन तक नहि एलखुन काज पर से? अहाँ रे बाबू, हुनकरो समय तऽ भए गेल छै काज सबे के। देखो ने, जा घर ने से घरे अबिते होते। ओ। हाँ, खा ने तू, तू आराम से खा। ओहो हो, गोर लागै छै बाबूजी। ओ, अहाँ आबि गेलियै? हाँ हाँ। नीके हाँ। रहू, नीके रहू। बाप रे बाप। कखन एलियै अपने? बस अखने एलखिन हँ। ओ हाँ, बैसू ने। बाप रे, बैसू। बहुते तरुआ भुजुआ सब छनै छी। हाँ, बाबू द्वारा कने लाउ चारि लाउ गो लाउ, छानि एगो लाउ पहिले करबो। हाँ हाँ। हाँ। दाग दाग पाहुन के दाग। ला। भऽ गेलै, नहि दियौ, दे। गरम गरम दियौ तऽ हाँ, खाउ। नहि दे। खा ना तू। आलू वाला दियौ, आलू वाला। अरे हाँ। आलू वाला दियौ। अरे दाइ। भिंडी नहि दे देलियै? हाँ, दूगो। देने छी सबटा। आ दूगो अथी तिलकोर के आ बैगन के ओहो तरियौ। खाउ ने। भऽ गेलै। अहाँ कहिया आबिते छी? खाउ ने एक दिन ला अहाँ एलहुँ हन, फेर तऽ अहाँ कहिया आयब नहि आयब। खाउ अहाँ। हे, खाना पीना मे कोनो कसर नहि। अरे हाँ हाँ, खाना पीना में किया हम कसर करबै? आ नहि हेतै तऽ आइ साँझ भरि रुकू ने, पेठिया लऽ के छै, खस्सीके मौस अनै छियै। ए, रहबै रहबै, कहबै तऽ रहबै। अरे ओहन बात नहीं छै, बाबू कतऽ जेबे नहीं करते, बाबू हमरा एतै रहतै। हँ ये, हम नहि जानै छी अहाँके बाबूके, एक दिन 102 दिन बहुत बहुत रातिमे रहत आ भोरे कहथिन जे हमरा जाइके यऽ। माल जाल खेती पथारी वाला हम नहि बुझै छियै जे ओकरा कते धरफड़ायल रहै छै। नहीं नहीं, तब अहाँ हमर बात फेरो नहीं बुझलियै। कथी? हमर कहै के मतलब आब हमर बाबू जिंदगी भरि एतै रहतै। खाउ ने, खाउ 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 अपने। की भेल? खाउ ने। जिंदगी भरि एतऽ रहतै? एहि जो कमेलकै खटेलकै ओतऽ भरो जिंदगी। हाँ। सबटा देलकै संपत्ति धन बीत देलकै बेटा पुतोह के। हाँ। आ जिंदगी भरि एतऽ रहतै तऽ बाप के थैली गारल छै। बेटी जमाय ओतऽ कै दिन रहै छै? एक दिन लोक रहल, दोसर दिन गेल। अरे। जिंदगी भरि किया रहतै एतऽ? ओहन बात नहीं छै। आब अहाँके हम की बता तरुआ खाना, अहाँके हम की बता नहीं। हाँ, बा कहै छी गेदाइ गेदाइ, हम की कहिए मर्दबा के, की कहिए? अगर अपन नैहर के खिदाव जे कहि देबै हम कि हमर भाई भौजाई हमर बाप के मारे पीटे है, खाए पिए ला नहीं दै है, तऽ बाद में जाकर जे कहियो झगड़ा लड़ाई होतै तऽ हमरा ताना बना मारत, कहत कि तोहर बाप के तऽ गुदानबे नहीं करे हूँ, घर से बाहर निकालि देलको। की करू? केना? कथी सोचऽ लगलियै? हम कहै छियै कहाँ से शुरुआत करिए, फोन से पैसा की जेर में से? देखियौ, हमर कहनाम छै बूढ़ वृद्धा छै। हाँ। बुझलियै? कए दिन के जिंदगिए छै। हाँ। एलै हन भेंट करै लए, चलू अपन बेटीसँ। हाँ। तऽ खाना पीना में कोनो कमी नहि रखू। कोनो कमी नहीं। अखन जेना भात दालि चललै। हाँ। बुढ़वा के राति भरि रहऽ दियौ आ एकरा जे छै से मौस औस लऽ अबै छै पेठिया पर सँ, खेतै पीतै अपन जेतै भोर में। चलू, खाना पीना लगाउ। अहाँ राइते पर की अटकल छी? कहली ना बाबू आब जिंदगी भरि अतै रहतै हमर। अरे, जिंदगी भरि एतऽ किया रहतै? ओ एहि दुआरे कियाकि एगो बाबा प्रवचन कहै छलखिन हँ, बाप रे बा, कहै छलै माता पिता के चरणों में चारों धाम है। जितना सेवा करिएगा उतना स्वर्ग में जगह मिलेगा, वो तो राजगद्दी मिलेगा ऊपर में। स्वर्ग में अहाँके ओनाहितो जगह मिल जायत। अहाँ घबराउ ने, हमरा संपर्क में छथिन इंद्र भगवान, हुनका कहबै कतौ जगह दिया दियौ। बुझलियै? अरे। अहाँ तऽ प्लम्बर के काम करै छियै। फिर ऊपर केना कॉन्टैक्ट भऽ गेल? एगो मालिक छै ने, ओकरा ऊपर कॉन्टैक्ट छै। भऽ जेतै ने। अच्छा, ई कहू, बुढ़वा भरि जिंदगी किया रहतै एतऽ? ई बेर बेर किया कहै छियै? हम रखबै ने, हम बेटी भेलियै, अहाँ जमाया भेलियै, जेहन बेट ओतऽ बेटा पुतोह छै ने, कोनो कमी थोड़े छै, बुढ़वा रहतै अपन ओतऽ। अरे सारा पूरा अहाँ बाबू हमरा तरुआ जोड़ा हो जा। मौगी कहि रहल छै भरि जिंदगी बुढ़वा एतै रहतै, कथी लए एतऽ राखऽ चाहै छै? बूढ़ टेढ़ छै, अगर बुढ़वा मरि गेलै तऽ साला हमरे श्राद्ध करऽ पड़त। ओतऽ सारे एकर बेटा पुतोह सब जे छै धन सम्पत्ति अपन अरेज कऽ रखने यऽ आ हम अपना घरके लुटेबै बुढ़वा परमे। एकरा एकरा भगबैके कोनो ने कोनो योजना बनबऽ पड़त। हाँ बाबू। पर हम की कहै छलखुन हमरा बारे में? कुछ कहै छल? ना बाबू। की? तोहर पाहुन तऽ कहै छलखिन कि बाबूजी के कतौ नहि जाय दैके छै, जिंदगी भरि अपना तो रखे के छै। झाक। हाँ। हमर जमिया हमरा लग कते सोचै। बोल, हम प्लम्बर के काम कर छै कमाई खटाई की केकरा ला? बाबूजी रहथिन, खेथिन पीथिन, जे मन होतै से ला के देबै बाबूजी के। एक बेटा पुतहु यऽ जे घर से भगा देलक आ एक जमे आ बेटी केहन यऽ? हाँ, जमैयो हमरा बारे में भोज सोचैया आ बेटियो हमरा बारे में भोज सोचैया। केना नहीं सोचबै? अरे हम तऽ कम तोहर जमिया तोरा बारे में बेसी सोचै छै बाबू हो। बुझा पाहुन, ओतऽ कथुला बैसल छथुन? पाहुन, एलहुँ हन काज पर से, हाथ पैर धोइ के खाना पीना खायब गेल। आँय, देखै छियै तरुआ तराइ है, जाउ ने दू चारि गो तरुआ खेब। आँय, ई नन्ना के नहाइतो केस नहि टूटी ह, हमरा लेल कते सोचे है। आँय, हमर जमाय कहै कन कथी लए जेतै बाबूजी गाँव अपन, आँय, एतऽ जिंदगी भरि रहौ आब। ई ई हम कहलियै? हँ हँ, तऽ सबटा बात कहलियै ने। प्लम्बर के जे काज करै छियै सेहो कहलियै जे प्लम्बर के काज करै छियै केकरा लए? हाँ एते रुपैआ केकरा लए कमाइ छै अपन ससुरे जी के हम सेवा करब हम कखन हिनका कहलियै कि जे मतलब आहा, भरो देखियौ, जिंदगी एतऽ रहै देखियौ, लए कते अहाँके मुँह में अमृत बसैया हाँ हम कहलियै अहाँके भरो जिंदगी एते रहै लए हाँ तऽ हाँ तखने नहि कहलकै बाबू हम दुनू प्राणी तऽ बतिया छलियै हँ देखियौ खाना बनाबो खाना बनाओ हम बात करते छियै दही में सही लगबै लए आयल हँ। कहलहुँ अहाँ कि बेटा पुतहु मानदान करै छलै ने ऐं पुतहु तऽ सुनलहुँ हन खूब मानदान करैत हैत ओतऽ हूँ बेटा तऽ एके गो भगवान देलक हन कतऽ रखैत हैत कतऽ उसारैत हैत अहाँके नहीं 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 ओकरा सबके नामो चर्चा नहीं लिया ऐं नहीं लिया नाम चर्चा नहि मोनैया बेटा पुतहु की बताबू अहाँके पाहुन आय, ओकरे दुनू के तऽ मारल हम तऽ छी रे तोरी में ए हे आब जाके पता लागल यानी उ सब पीटलक तब अहाँ एतऽ एलियै हँ नहीं बात यहाँ छै देखियौ 3 दिन से 3 दिन से बुझियौ बाबू 3 दिन से हमर भैया आ भौजी खुआबते खुआबते बाबू के मीट मछली अंडा बाप रे हालत खराब कर देने हन अरे तोरी के कहिया से हमर सरहोजनी एते दानवीर भऽ गेलै जी अपना हाथ से एक गिलास केकरो पानि नहि पियाबऽ वाली उ कहिया से बुढ़बा के एते मानदान करऽ लगलै हैं? हमरा ई बात पर विश्वास नहीं है बात जरूर किछु गड़बड़ छै दाई ई पूरा बात कहै दे ना हमरा पाहुन के तू की चाहै छह की चाहै छह के? तू की चाहै छह कि भरि जिनकी हम बेइज्जती होइत रहू अपन सासुर में अपन सिया के मुंह से ताना बना हरदम सुनैत रहू बेइज्जती अगर किया तू हेतै? सारा बात जे ओतऽ के खोलि देब हँ कि भैया भौजी तोरा मारे छल धक्का मारि के घर से निकालि देलक पीछे में छोलनी के छाप देने हँ अगर सारा बात कहि देब भैया देने है। अगर ई सारा बात जे तू अपना पाहुन के कहि देब हँ तो बाबू जन तो घर वाला घर वाली में सबके झगड़ा होई से तऽ बेरी बेरी हमरा खिसियत बेरी बेरी ताना मार तू की चाहै छ अपना घर के कोनो खिदास हमर घर वाला के नहीं कहिह तू बुझल नहीं अगर पता चल जतै कि तोहर बेटा पुतोह मार के भगैने हँ धक्का मार के घर से छोलनी के छाप छोड़ने तोहर पीठी पर तो झगड़ा होते बेरी बेरी हमरा खिसियात ताना बाना मारत की करू की करू अगर घर में रहबह अखनी अंगना में तू अच्छा। तो तोरा से खोद खोद के कोनो बात पूछत खोद नहीं जे धेने रहै छै एक काम कर बाबू आय। तू ताबे जा आ टोला मोहल्ला घूमने आब ओ गाँव घूमने आब आ कोनो बात जे कखनो पूछत तो ओतऽ से छिहुल के निकल जा कहबे नहीं करिहा अच्छा ठीक है ठीक छै दाई जनै ते तू सिखेला ओ नहीं ते करबै हम हाँ ओ नहि तबे हमर इज्जत बात कहलियै आब की कहलियै जे कल में पानि नहि अबै छै अरे कतऽ से कल में पानि आयत कतऽ से आयत लेयर देखै छियै कते तोर चलि गेलै बारिश भेबे नहि केलै एको गो कल में पानि अबै छै एना करू कि समरसेबुल गराब समरसेबुल गराब तखने पानि के सुविधा रहत कल नहि चलै वाला छै गरबा दियौ गरबा दियौ कल सब देखै छियै कते डैमेज भऽ गेलै बैसू ने मरा ने बैसू ने पाहुन। कते देखै छियै कल सब डैमेज भऽ गेलै नहि आयत ओहिमे सिलेंडरो लगेला से नहि एतै बात करियौ सुनू ने आय कहलियै जे ओहिमे सिलेंडरो लगेला से नहि आयत धत तोरीमे अरे ओ गराबऽ पड़त अहाँके पानि नहि ने आयत कलके आब कतऽसँ ओहिमे एतै लेयर लेयर छैहे ने नीचाँमे पानिए नहि छै तऽ धुत माथा खराब केने आ एगो कल में पानि नहि अबै छै अरे आब नहि छोड़ू ने ओहि सब बात के आइये अहाँके भौजाई अहाँके बाबू के मरलकै हन मरल हन हैं? आइ के कह लगैया बुढ़वा अखने किछ किछ कहै छलै धुर अहाँ बजा जाओ। लेलियै जे अरे हमरा भौजाई सन के तऽ भगवान अहाँ सबके भौजाई दे आ हमर बाबू सन के सबके बाबू दे हाँ तते ने माने हमर भौजाई हमर बाबू के तोर हथी पर में रखे तोर हथी पर में अरे ओतऽ के बात खुद भी ने करू ई लिअ पानी चलू खाना निकाले छी आउ खाना खाओ खैनी लगा लै छियै कनि खा के आ तब कनि आराम कऽ लेब बड़ी एकदम हवा छै मस्त हवा चलै ए आहा, राम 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 कहियौ और सब बढ़िया छियै यौ की बढ़िया रहू कहलहुँ बेटा पुतहु सब मानदान करैया कि नहि की बेटा पुतहु मानदान करत 3 दिन से नहि खाना खाइ छी आहि रौ बा आय आयौ ई तऽ हमरे वाला है भऽ गेल अहूँके इएह हाल ये की कहै छी सरकार की कहै छी बेटे पुतोहके मारल हम छी पुतोहु हमरा 3 दिन 3 साँझ खाना बंद कऽ देलक घर से निकालि देलक की बताबू अपने के बेटी के फोन केलहुँ बेटी आयल हेल फपेल आयल आ कहलकै बाबू कहाँ जाइ छह तू हम कहलियै बेटी जाइ छियौ मरि खेप जेबौ कतौ मोरे खोटे ला जाइ छलियै हाँ मरे ला जाइ छलियै आ बेटी हमर दिलासा देलक कहलकै बोल भरोस देलकै कहलकै बाबू मरि के तोरा की हेतौ से तऽ सहिए ने कहलक जे तू समझियौ चल अखन तो तोहर बेटी जिंदा छ चल तू हमरे ओतऽ रहिह आ हमही तोरा रखबह जब तक जिंदा रहबह तब तक तोरा हम सेवा करबह देखियौ बेटा से बेसी बेटिए मानदान करै लोक छै झूठो में बेटा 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 केने रहै छै हैं? आ सबसे बेसी आ मानदान सबसे बेसी मानदान बेटिए बेटिए करै छै बेटिए सेवा करत तें हुई हर चीज दुखी रहत कोनो चीज के पाइ कौड़ी के तुरंत बेटी रहत लोक कहै छै ने बेटा हमरा ई केलक बेटा हमरा ओ ए, केलक बेटा की यौ आइ कऽ देत काल्हि खुना गरिया देत उएह सार गरियाइए दै गरिया छै। देत। वएह हाल तऽ हमरा जाने अतै रहै छी अपन आइ जे एखन कलपि कलपि के समधियाना मे रहै समधियाना मे छी आँय, तऽ ई कल्पना पड़तै कि नहि ओहि बेटा पुतोह के केना ने पड़तै पड़तै हाँ यो आन दिन कते खुशी में जल्दी जल्दी खा ले छलिएगा आइ किया मन मन हुआ लिया आँय खा रहल छी लेकिन घोटा नहि रहल यऽ खाना से किया टेंशन जेना बुझाइया दिमाग में कोनो बात के बैसल यऽ दिमाग में टेंशन अहाँ ना अहाँके तऽ ओहने होइत रहै है के कोनो कोनो बात के झूठे मूठे के टेंशन पालैत रहै छी जानि बुझि कऽ तू की जान गेलही जे छै से टेंशन एक दिन का बात नहि छै अच्छा कोनो बात के जे छै से थीत प्रतीत जकाँ हेबाक छै लोभ से कोनो बात बाजि देलहुँ चुप रहू छोड़ू ई सब बात बात कोनो भी वजन से बजल जाइ छै तौल के बजल जाइ छै अच्छा बाप के इनके बहन पैसा ले ले कहै छै भरि जिंदगी रखो कपार पर एक बात बताओ एहिमे दिक्कत की छै की दिक्कत छै अगर हमर बाबू रह लगले अपना घर पर तऽ की दिक्कत छै वैसे भी एक कोई के खाना पीना तऽ धोन धोन में फेकाइत रहै छलै सब दिना आ हमर बाबू चारि कोर खा कऽ घर में रहतै तऽ कते चिकन रहतै चारि कर खाय के बात नहीं छै बूढ़ ढेर छै बुढ़बा कहियो अगर किछु भऽ गेलै तऽ कतऽ हेतै ओनाहितो भी ओकरा बीमारी है आइ कभी कफ सिरप आनि दियौ काल्हि बीपी के गोटी परसू ई गोटी परसू ऊ गोटी तऽ करबै नहि बाप तोहर ओहो में किया ओते करै ला जाउ हमरा कोन संपत्ति हाथ लगत कियाकि अहाँ हमर सिया छियै ओ हमर बाप है तोहर से छौ तोहर बाप के से आ बहु नहि छियौ हम हमर बाप के जमाई छियै ना जमाई और छियै वैसे भी अनिरुद्धाचार्य के अथी में प्रवचन में कहैत रह कि घर में एगो बूढ़ आ एगो बच्चा हेबाक चाही ताहि दुआरे अहाँ के बाप माता है नहीं दुनू छोड़ के चल गेल टींगा भीतर फुलबरिया तऽ अपन बाबू के हम रखऽ लगली हम हाँ अयली घर में एगो बूढ़ आ एगो बच्चा रहबाक चाही तऽ बूढ़ के जगह अपना बाप के बजा लेलही हाँ। आ बच्चा के जगह पर में केकरा बजेबही ग उ आइ निकाल भऽ जेतै ना आ तोहर ओकरा आइ चाल चलन रहलो तऽ बच्चा नहि होय वाला छौ हाँ तो एहन काल्हि अब एहि बच्चा के बैठ के बाबू हमर दूरी पर खेलाइ तऽ कते नीक लगतै आँय छोटा सा घर छोटे से परिवार खुशी के मारे खिलखिला उठता है आहा ओना ई बुढ़बा गेलै कहाँ बाबू हम्म? अरे हमर बाबू के गांव में कते जान पहचान है बुझक ओ एहि गाँव के बुढ़बा समैध है कोनो साली नहि है कि भरि गाँव बौआ रहले हन आ छोरा सब लाइन मारि रहल छै ई बुढ़बा बुझैया नाकन कटैत आहा, एक तऽ 3 दिन का भूखल छलहुँ बेटी ओतऽ एलहुँ बेटी तरुआ भुजरुआ सब बना देलकै प्रेमसँ देलक खाय लए एक कर के बदला 2 कर खिया गेल हमरा रुचि धरलै तऽ 2 कर खिया गेल उएह पेट हरहरा देलक हमरा तेल पक्खा लेलहुँ से आँय कहलहुँ आब केम्हर जाउ नहि जाउ आइ गाछी तरफ जायब आम काठीके दिन छै लोक सब तऽ भरल छै गाछी वृक्षीमे आँय ताहि दुआरे आबि गेलहुँ ई बिच्छिन देखलियै ताजा ताजी गिरल आँय ई अखन खींचे खींचे है इएहमे बैठ जाइ छी गरबो नहि करत उएह बैठ गेलहुँ आब जाके क्लियर भेल हमरा खेत रोपे वाला हो गेला बिछन हमर तैयार हो गेला आ सब बाजार खर्चा कर फुटा कर फुटी से गांव में के टोला माला में के कोर फुटे से चले छै दल दल बाप के भतार के है एको दिन अरे जे तोरी पकड़ा बहिन गेला जान बचि गेल जान बचि गेल तें आय बुझक तऽ शुक्र मनाबू कि डाँड़ पर नहि लाठी लागल तें ने नहि तऽ ओतहि दाँत चियर के मरि जैतहुँ हम आइ बुझक आइ तेहन लाठी मारलकै ओ तऽ शुक्र मनाबू कि साइडमे लागि गेलै तें नहि तऽ लगिते डाँड़ पर आइ तऽ मरि जैतहुँ बुझक झाड़ा फिर लिए पानि छुओ नहि केलिए आइ कतऽ जइए अब एना जायब हल हगल गंडे गाड़ी तब की कहतै आइ ओहो समधियाना वाला बात है कि लोग सब दुसबे हंसबे करत एना करै छी कोइ केम्हरोसँ देखबो नहि करै छै आइ एते गैर पूछि लै छी ढेपा लऽ के पोछि लै छी छेछारी काटि लै छी आहा अरे बाप रे बा आहा या या महकै छै, महकै छै। अरे बाप रे बाप, इज्जत प्रतिष्ठा वाला बात है भाई। लोग देखते तऽ की कहते? कोई नहीं देखलकै। आब जाय दे। या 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 या, आब जाके फ्रेश भेल, आब भेलो क्लियर। नहि तऽ पेटमे जेना लागै छल हर भर गर केने रहै छल। ई मर्दावा के हम कहाँ कहाँ नहीं खोजली। हमरा पता चलल है कि ई बजर खसुआ लाल काका के कोठा पर आके सूतल है। आय बेटा हिया पर सो जाय है आ बाप बेटी हिया जाके पेट पोसै है। ई बजर खसुआ के कहिया से कहै छियै कि रे बजर खसुआ, चावल लके आ, चावल लके आ। ई बजर खसुआ खाली सुतत रहै है, काम काज नहीं करे है। कुरफुट्टा लकवा धरौना कहि के। बाप के अलुआ, काम काज कर लियो, कतौ काम धंधा भेटबे नहीं करत, कहाँ जाएगे? और वैसे भी हम थक गेल छली बाबू के खोजते खोजते, कतौ नहीं भेटले। ई लाल काका के छत पे आके हम सुतले हवा में। बाबू के खोजै छी हिया आ बाबू हो बेटी हिया पेट पोस रहल हो। हाँ? की करी? बाप तोर बेटी हिया पेट पोस रहल हो आ तू हिया दिन काट रहल छे, मांग चांग के खाइ छे, अंगने अंगने छिचियनी के पारा लगल हो। सोचै छी केना हमर दिन कटि जाय। आँय? बाबू फोपी दाई यहाँ है। एक बार तऽ कहले तऽ सुना नहि रहल। गज बहिर बजर खसुआ, कान में कथी ठूसल हौ लकबा धरौना कहीं के? बाबू के कत्ता कत्ता नहीं खोजले, कत्ता भेटले, अभी फोपी यहाँ चल गेलै। ए हे, रुक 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 रुक। जेनाही तोहर बाप के लात मार के भगले छियो, तेनाही तोरो ईयर से अरिया के घर से निकाल देबो। चावल के बोरा लेबही कि नहीं लेबही? हम कते दिन रोटी खाइए आ रोटी खा के हम कते दिन दिन काटबै? ये वैसे भी तू मोटा के हती है, डंप भ गेला है। भात नहीं खो, भात नहीं खो, रोटी खो दे पतले बैगन। रोटी खाइए, रोटी खाइए रे बजर खसुआ। आय? एहन है कनी। लकवा धरौना कहीं के, सब मरते समझाबै छी ये हमरा भात बेगर नहीं रहल जाय है, हमरा भात चाही, भात चाही, चावल नहीं लाबै है। तू कमाइबी तब ना राशन पानी लेबही। राशन वाला से बियाह कर लेगा ना, भर दिन के भात खुए तो भात तू खुए। बियाह केना करियो? त राशने वाला से हमरा बियाह करे के छलै त तू हमरा मांग में सिंदूर किया भर? हम तोरा घर वाला छियो के बेटा छियो जे एना मारे छै? तू चावल लेबही कि नहीं लेबही? आ। चावल लेबही कि नहीं लेबही से कह, हाँ या नहीं? हाँ, लेबो लेबो, जाइ छौ तोरा नहिरा, वहीं से लेबो गन चावल। हमरा नहिरा ए। हमरा नहिरा जेबै रे बजर खसुआ? हमर नहिरा में कमा के धो गेल छी। हमरा माय बाप के एगो रुपैयो तू दै छी रे लकवा धरौ ना? हे भगवान, हे भगवान, उठा ले, उठा ले हमरा, नहीं मुटकी के उठा ले हमर बहुत। तोरा उठा ले तो तू मर जेबी त हमरा आत्मा के शांति मिलतै। तोरा जिंदा रहला हमरा कोनो सुख ने सोगार्थ। बाप रे बा, कहिया से कहै छी हमरा चावल ला के दिया, चावल ला के दिया, हमरा भात खाए के मन करे है, आ से बदर खसुआ काम के डर से घर से भगल घुरतो, भगल घुरतो। यही चावल ले लेके अयलै तऽ एकरा पक्का हम टंगरी हाथ तोड़ के आ बैठा देबै। देखै छियै हमर बेटी जमाय जगले है कि सुतल है, देखै दे। हमर बेटी जमाय सुतल छै, सुतल छै। गे माय गे, हम दुनू गोटे सुतल छी तऽ केबाड़ी के खटकेलकै? धाइ निकालि दै छी। जब तक हमर बेटी आर जमाय सुतल है तब तक धाइ सिंह चोरा के ओहि बेटा आयल हेतै, पछुतमे बैसल हेतै, ओकरा दऽ देबै पैसा। हँ, कहै छलै बाबू चाउर नहि है, फोन केने छलै, कहै छलै चाउर नहि है, चाउर नहि है। कहलियै बेटीके तऽ कोनो चीजके कमिए नहि छै, ताहि दुआरे धाइ सिंह देखै छी की सब मन। हे भगवान, ई हमर बाबू चाउर तोर किया चोरी कर रहल है? ई छुपा के सब सामान किया निकाल रहल है? ई हम की देखै छी? गई my गे my, ई हम की देखली बाबू के? आय, घर में से चाउर, नून, तेल, मसाला, हे दाल ताल सबटा चोरा के लगेला। आखिर ई सब निकाल के गेले कत? बाबू एला, एहि साथमे अपन एम्हर आबऽ, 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 आबऽ। जहिना फोन केलहुँ तहिना तखनसँ मन छटपट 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 करै छल। कहै छलहुँ कखन जायब हम अपन बेटाके दै लए, कखन जायब? ओहन मौके नहि मिलै छला बौआ, ताहि दुआरे हम नहि दै छलियै तोरा आनिके। बाबू की बतैया जे तोहर पुतौआ हन मोटकी चारि चोरीके मारि हमरा मारलक हन आ 3 दिन से खाना नहि देलक हन घरमे हमरा, बुझलक? चैन के जिंदगी नहि जिए दै छ। हम बुझै छियै, बुझै छियै, सब बात बुझै छियै। खाली कहे भात भात खायब, भात खायब, चाउर ला के दियौ, चाउर ला के दियौ। हमरा हम तऽ नहि बुझै छी कि तोरा काम काज नहि लागै छौ, तोरा ई अपने पाइ कौड़ीके दिक्कत होइत हेतौ। या देख देख चाउर बाबू खाना। हो, बाप रे कितने सुंदर चावल है हो, बाप रे बासमती है हो, चक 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 करे है बौआ। शीशा के तरह। दाई और पाहुन महंगा चाउर के भात खाई है, महंगा चाउर के। हाँ, प्लम्बर बड़ के सुंदर काम, लगता। प्लम्बर के ठेकेदारी करे हैं कल पाहुन ध्यान नीमक के, रखे। पाहुन के बाप रे कंपनी वाला नीमक है हो बाबू। एमे एमे कथी है? चीनी है। चीनी है? एते चीनी? खोल के देख ले। हाँ हो, अपना घर में तो 5 रुपया के चीनी आवे जब चाय बने है तब 1-1 किलो चीनी रखे है पाहुन। बाबू ई सब चीज भऽ गेल, अगर कही कह तऽ किछु पैसो हम दए दितियै। आँय दए दितियै किछु पैसो हम। दाई दाई धुर जा बरकिन बाबू, तू हौ केहन भऽ गेल? आँय तब ने कहै है लोक बेटी कतबो कह दो बाप मतारला, लेकिन आखिर में चिन्है है अपन बेटे पुतोह के, बेटे पुतोह के रहै छै। आँय कते मारल का पीटल का तोहर पुतोह तोरा, आँय तोहर बेटा कुछ नहीं कर सकल का, मौका बन का घर में रह तू। आ तै बेटा पुतोह ला अते सोचे त बेटी के घर से चोरा चोरा के बेटा के सौंठे छ। आँय दाई दाई की कहै छै, मोह माया, मोह माया के चक्कर में हम फंस जाइ छी। की कहै छै? अरे कतबो बेटा पुतोह मारत तऽ छोड़ल जायत नहि, छोड़ल जायत। ताहि दुआरे हम तोरा घर से चाउर सब चोरा के दऽ रहल छी। की कहै ताहि दुआरे सोचलहुँ हँ नहि कि बेटिए के घर उजारि उजारि के अपन बेटा के भरू नहि, एहन सएह कोनो सोचल बात हँ। नहि। अपन पुतोह के दू, अपन पुतोह के कथी कहियो तोरा, हमरा मुँह से जरल बोली बात निकले, की एहन कहियो छै, तोरा हम? तोरा भाई के काम काज कतौ नहि लागै छै, पाइ कौड़ी के बड़ा दिकदारी होइ छै। अच्छा। हाँ। हट्टा कट्टा कते निक शरीर तो है, तो काम काज किया नहीं लगे है कि काम काज कर लेना चाहे? एक नंबर के कोई रहे भैया सूर्य से। हाँ तू केहन भ गेला? अगर अतबे हो तो लोग के जाना बाप के अपना घर पर किया नहीं रखे छ, किया नहीं खेबे करे जोरे छ, किया तोर बहु मारे छ? कैला हम ले लिए तोर बाप के? हाँ हम तो सोचलिए जे ने तू तोहर बाप हते ने हमरो बाप है, तू और दुख दे छ तो हम रखबे, लेकिन ई बाप, ई बाप दोगला बाप है, से दोगला बाप है। ये बहन केहन बात कहै छै? अरे के बेटा चाहे कि माय बाप के भगा दू? हम तो चाहे छी कि बाबू हमरा लगे रहे, मगर तोहर जब हो जाए हो एक नंबर के बदमाश हो कर, एक रति ना हमरा बाबू के देखेला चाहे ना हमरा देखेला चाहे, खाली ओकरा पेटे है कि लोटबे, पेटे है कि लोटबे, खाली ओकरा चाही भात भात भात। आ देखी बहिन, काम काज तऽ करै जाइ छियै, कतौ भेटबे नहि करै है काम काज, आ जतौ भेटबो करै है कि पर से एगो ठेकेदार पर 10 गो लेबर चुप रह तू, चलि जाइ है। चुप रह, बुझल ये सब बहाना छ। हमर घर ला काम काज नहीं करे है की? आँय नहीं कमाई केना पर परिवार के देखे है? आँय कोनो दोसर तेसर ह भाई ह तोहर? हम मान लिअ हमर भाई है, दऽ देलहा ओहि ला गम नहीं छै। अगर कहता तो एक बोरा चाउर हम मुंह खोल के दऽ दितियै, हम दऽ दितियै, लेकिन तू चोरा के देलह हो बाबू, तोरा पता छ ना? आँय हम हमर घर वाला आँय कुछो नहीं कहे हमरा से, जे हम कहै छी, हम कहलियै हमर बाबू के रखे के है, ओहो ला तैयार भऽ गेलै, कहे जो तुमको मर्जी है करो। आँय? भाई हम जनै छियौ एहिमे हमर गलती यऽ जे चोरा के हम दऽ रहल छी। हम कुछ नहीं जानी बाबू। लेकिन की करी? कुछ नहीं हम जानी, तू जा अपन बेटा के साथे। बाप रे बाप, बहुते गर्मी छै। किए भौजी एतऽ सुतल छी? ये बौआ की कहै छी, लाइन जे कटि गेलै से घर में उएह नींदे दुआरे नहि हमहूँ अबै घर से है। भागलहुँ, लाइन कटले घर से भागलहुँ आ देखलियै तऽ इहो नहि छै। हम तऽ सोचलियै अहाँ अंगना मे गेल हेतै, आ गेलियै अहाँके अंगना मे तऽ छलैहे नहि। अहाँके कनिया कहाँ अभी हमरा अंगना घर में अबैया? पता नहि कहाँ चलि जाइ छै, हम तऽ बुझलियै अहीं अंगना मे हेतै। आ ये बौआ एगो बात कहू? हँ। अहाँके ससुर नहि जायत, ओतै रहत? धूर तोरी में की कहै छी, जान के जापाल एकरा समझ नहि अबैया। बुझि लियौ जे महीना जे छै से तऽ लगै वाला छै। नाम नहि है, लाजो मरे लाज ला, पेटू मरे पेट ला, से पेट ला ई बुढ़बा मरे छै। एक दिन दू दिन लोक बेटी हियाँ रहै छै कि महीना महीना दिन रहतै ये? अरे ई सब हमर मौगी खाली करा रहले हन। एँ आब ई कहियौ कि एक दिन पहुना दोसर दिन जाउ ने, 1 से 2 दिन भेलै पाहुन पत, आ ई कहलकै कि भरि जनम हम राखब। आइये हम कथी के रखबै? एँ कमेलकै खटेलकै बुढ़बा भरि जनम अपना घर पर में अपना जे छै से पुतोहु के देतै बेटा के देतै सम्पति कि हमरा नाम में लिखत 5 कट्ठा हमरा नाम में कहियो लिखत हैं? अबे बेटा पुतोह ना मरत कि बेटी दामाद ले लोक मरे छै आँय? जिंदगी भर कमा के त देलकै कहाँ कहलकै जे 10,000 रुपया दियाब छी दामाद के आ अभी आके बैठ के खाइए हमरा तऽ बुझि पड़ैया बुढ़वा मरत तऽ कामो काज अहेंके करे पड़त इएह बात के तऽ हमरो टेंशन भऽ रहल यऽ कि अगर कहीं बुढ़वा मरि गेलै तऽ ओकर सुद श्राद्ध कहीं हमरे नहि करऽ पड़े सरबा आइ तोरा कारण अपना बेटी के सामने हम देखार भऽ गेलहुँ ना आँय, तोरा कहैत रहै छियौ बौआ कमाओ खटो आँय, परिवार के अपने से मेंटेन कर आ हम तोरा कते दिन कतऽ से की व्यवस्था कऽ कऽ के देबो तू यहाँ कह ना आँय, आ तू बात नहि मोजर करै छै हम चाहलियै कहुना कऽ कऽ बेटीके बेटी ओतऽ से हम सामान सब हम चोरा चोरा तोरा दऽ दियौ हँ लेकिन बेटी देख लेलक आइ कते बेइज्जती केलक हमरा हँ कते बात कहनी कहलक ओ तऽ शुकुर कही नेमहान नहि देखलकै तेँ ने नहि तऽ आओर हमरा की नहि की कऽ दैते आइ केहन सुन्दर रहै छलहुँ बेटी ओतऽ जिंदगी भरिके भार उठेने छल कहलकै रह बाबू ओतऽ खैहऽ पीहऽ बढ़िआँ से रहिहऽ आ से देखी तोरा कारण आइ हमरा देला देलक बेटियो केहन सुन्दर रहै छै ए बाबूजी ए दोस्त चोरी में हल्ला कऽ रहल छी हम अहाँके खोजि रहल छी कहाँ से ए हे हे की मनसुखा जी ठीक छियै हँ नवान ठीक छी अहाँ ठीक बुझ छियै ने? कहाँ से पड़ायल छै हम पूरा हिनका खोजै छलियनि हन पूरा कहाँ गेलखिन ई से हे भगवान कहीं पता तऽ नहि चलि गेलै पाहुनके जे ओतऽ से सामान सब चोरेलियै हन हम ए मनसुखा जी आँय। कहाँ अहाँ जे छै से सामान अतुरी में चढ़ देल से बुझाइया यौ हँ कोटा लऽ के जा रहल अहाँ गाँव में न लै छियै कोटा हम कोटा हमरा गाँव में आबि गेल बुझक आब तऽ कतौ उठा देबै आ कतौ छोड़ा सकै छी। तब हमरा गाँव में एते दूर से अबै छी चल चलै चलू बेटा। घर पर चलू नून तऽ अथी चाय पानी हेतै नहि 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 हमरा जा दिअ जा दिअ हम चलू ने घर पर में अरे चाय पानी पी कऽ जायब बुझल पाहुन पाहुन जाय दिया जाय दिया हम अरे जाइ छी बहिन गाँव एलहुँ हन अहाँ बहिन बहिनो के ओतऽ चायो ने पियब तऽ कोन बात चलू घर पर फेर कहियो कहियो, एतै, कहियो, कहियो कहियो। फेर इम्हर सुनियौ अहाँ कतऽ जा रहल छी हमहूँ जाइ छी आब अपन नहि अपना नहि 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 हम जे देखियौ हमसब जुबान के पक्का आदमी छी एक बेर जे वादा केलियै तऽ ओ वादा निभेबै से तऽ कहने छलियै जिंदगी भरि हम अहाँके भार जिंदगी उठायब। भरि अहाँके एतऽ रहै के यऽ हँ हँ से- बुझलहुँ अहाँके कोनो खाना खर्चा है मनसुखा जी आइ सुनि लियौ आइ बेटो यऽ एतऽ हिनकर सारा कारबार हमरा ओतऽ रहतै हम पूरा जिम्मेवारी लऽ रहल छी। हँ नहि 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 पाहुन पाहुन बहुते दिन रहलियै आब हमरा जाय दिअ बाबू बात अरे- सुन ने बाबू बात सुन ने की कहै छै कते बढ़िया पाहुन कहे रहे ला रह ना एते पर रह ना एनाहिते चोरा चोरा के दिहा आब लऽ लऽ हम जेबै हैं रह ना रह ना रह ना अरे सुनू ने की की विचारै छी सुनू ने आउ बैसू एतऽ सारा व्यवस्था हम अहाँके केने छियै बुझलियै अहाँके सारा व्यवस्था हम केने छियै अहाँके एतै रहैके दवाइ बीरो खाना पीना हॉर्लिक्स दूध दही सब एतै चलतै कथी लए कथी लए ई सबके जरूरी नहि छलै अंशुखा जी नहि हेतै तऽ अहाँ निकलू हम जाउ निकलू निकलू अहाँ अच्छा हे बाबू फोन करैत रही हा आ? बाबू के कहि देबै फोन करै लए अच्छा अच्छा हमरे मोबाइल पर बतिया लेब अच्छा अच्छा ठीक अच्छा एक मिनट सुनू ने और जर जमीन सब जे यऽ से बचा के रखने छियै ने हँ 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 नहि बेचलियै हन एखन तऽ ओ बचले हाईवे हन। कात वाला जे छलै हन जमीन हँ हँ ओ न, दस हाईवे कात में एगो नहि छलै हन हँ, घुमय लए लऽ जाइ छलखिन पचकठवा हँ ओ पचकठवा यऽ ने हँ हँ छेबे छै छेबे छै छेबे छै छेबे छै ओ यऽ ने हँ अखन तऽ रेट काफी ओकर भेल हेतै एकदम मारि ग्राहक सब आबै है 30 लाख रुपया कट्ठा कहलकै हन दिए लए नहि दै छियै हमसब हाईवे के जमीन छै ओ 30 लाख कट्ठा चलि गेलै हन ताहि दुआरे तऽ हम उएह जमीनके कागज बना के लेलियै कि सबसँ पहिले ई पचकठवा जमीन एहि बुढ़वा से लिखेबै कहलहुँ जमीन सब बचा के राखू आगे काम आयत बुझलियै हँ ताहि दुआरे बचा के रखने छियै कते जाउ। कस्टमर अबै मगर जाउ दै नहि घर जाउ छियै। कनिया इंतजार करैत हेत अहाँ आब आयब जे ने कोटा उठाबै लए तऽ घर पर अहाँ आयब अच्छा अच्छा हिनका जाइ छै कनि जे छै से नाश्ता पानी हम चौक पर करा दै छी चलू अहाँके नाश्ता पानी किछु हम करबा दै छी नहि पाहुन ऐसा तऽ की जरूरी नहि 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 नाश्ता पानी बहुत भगवान जरूरी। करे एहन जमे सबके दै आय, जे अपन ससुर के भार उठा लेलकै जिंदगी भरि अरे हम तऽ अहाँके सब दिन के खातिर मुक्त करऽ ला चाहै छी अहाँ झूठे जे छै अपना माथा पर मे एते भार लऽ कऽ चलि रहल छी नहि बुझलियै आइ काल्हि पाइयो रुपैआ धन सम्पति काल होइ छै जेना एते जमीन यऽ अहाँके पटकठवा वाला 30 लाख के कट्ठा भेलै तऽ 30 पंचे 30 पंचे हँ 30 पंचे आ अहाँके भऽ गेलै 150 यानी 1.5 लाख मतलब 1.5 करोड़ भऽ गेलै अरे तुरी के तऽ बुझियौ 1.5 करोड़ के जमीन लऽ कऽ अहाँ चलबै अहाँके कतहु कोइ मारि देत नहि बुझलियै उतरू अहाँ उतरू उतरि गेलियै इएह जगह ठीक रहतै जंगल झाड़ पाहुन एतऽ गाछी वृक्षी में की रोकलहुँ इम्हर चलितहुँ ने चौके पर डायरेक्ट इम्हर आउ। आय ई अहाँ कतऽ लऽ जा रहल छी हमरा जंगल झाड़ में आय अहाँ तऽ कहलियै नाश्ता करा बाबूजी चलो नाश्ता करब कि अहाँके सब दिन के लेल रास्ते साफ कऽ देब जा जा एक मिनट एक मिनट ई की की भेल? बात बाजलियै आउ ने आउ ने अहाँ आउ ने एम्हर कतऽ जाइ छियै आँ? हम नहि जाब एम्हर झाड़ा फिरै लए हमरा नहि लागल यऽ चलू ने पहिले नाश्ता करबै तब ने एहि पर बैसू अहाँ, एहिपर एहि पर बैसू जा चलू बैसू पाहुन एहि गाछ पर किया बैसा देलियै यहाँ अब चैन से अहाँ बैसल रहू आ कागज पढ़ियौ की है चूनालाल चूनापुर हाँ खाता खेसरा हाँ रकबा हाँ आ ई चौहद्दी चौहद्दी। ई सारा देखियौ ई सही छै ने आरू मुड़ी तोड़ि देब तोड़ि देब सीधा डंटा लाउ एको बेर अहाँ उल्टा पुल्टा करब तऽ सटकी लऽ कऽ पीटब अहाँके ए केहन बात बाजै छी आँय, जमे भऽ कऽ आ ससुर के सटका लऽ कऽ पीटबै पीटब अहाँके पीटब अहाँ ससुर छी हमरा घर के चोरा कऽ राशन पानी और अहाँ जे छै अपना घर पठबै छी बेटा पुतहु लए एते माया हैं हम तऽ सटकी लऽ कऽ दागब अहाँके देखियौ एहि पर मे उठा दियौ अहाँ उठा दियौ औंठा? हाँ उठा दियौ से किया उठा दियौ ई जमीन जे छै पचकठवा जे छै ओ हमरा नामे करू अहाँ नाम से हमरा नामे ओ जमीन के है पाहुन केहन बात करै छी उहे बाबू गौ मैं गई मैं गई देखियौ देखियौ डंटा के डंटा के देखै छियै भोतरी केना निकलि गेलै नारा तारा सब निकलि गेलै अहाँके झाड़ा फिरा देब हम एहि एहि पर मे हमरा जे छै से अहाँ एहि पर मे औंठा दियौ सेन करै छी तऽ सेन करू आ चलू जे छै से ओकरा अहाँ बहुत गलत कर रहल छी पाहुन कथी के गलत कथी के गलत पहले यहाँ पला के यहाँ लुकल नाश्ता किया हम चौक पर हाँ। बाबूजी चलो हम्म गाछी में आन के हम गाछ पर बैठा के हाँ अच्छा हमरा कहै छी औठा दै लए औंठा दै लए एहि दुआरे कहै छी कि अहाँ सारा सम्पति अपना बेटा पुतोह के नाम से रखने छी आ एतऽ एलहुँ हन कि भरि जिंदगी एतऽ रहब काल्हि जाकऽ हम मरब तऽ शुद्ध श्राद्ध जे हैत 5-10 लाख लागत ओ के इलाज करायत ताहि दुआरे हम अहाँके जे छै से चाहै छी जे लिख दिअ कि अहाँके मरलाके बाद दंगली भोज करेबै हमर नाम हेतै कि जमाए करेलकै ससुरके भोज ओहि भोजमे 5 साँझ रहतै पहिला दिन भात दालि दोसर दिन चूड़ा दही तेसर दिन पूरी जिलेबी चौथा दिन जे छै से माछ माउस आ पाँचम दिन खस्सी कटा देबै और ओहिके बाद जाकऽ गाँवके लोक सब कहतै हँ देखी ससुर जे मरलै तऽ जमाए कते खर्चा बर्चा केलकै 1.5 करोड़ में से 50 लाख 25 लाख उड़ाइयो पूरा देबै तैयो जाकऽ 1 करोड़ बचतै और इएह पाइसँ हम मातबर बनि जायब केकरो केकरो सासुरके धन जे छै से होइ छै जल्दी लिखू जा हैं ई बुढ़बा कहाँ गेलै रे तोरी में ई बुढ़बा कहाँ गेलै ये ई सार बुढ़बा चालू निकलि गेलै रे तोरी में ई सपना सपने रहि गेलै बाबूजी बुढ़बा बुढ़बा कहाँ चलि गेलै बाबूजी बुझा गेल बुझा गेल सार बुढ़बा के चकमा दऽ कऽ हम एतऽ अनलहुँ आ ओ हमरा चकमा दऽ कऽ फेर कहीं भागि गेल अरे बाप भाग दे जान बचा तो लाखों उपाय बाबू हाँ बाबू हाँ नहीं नहीं रुकबो कहाँ भागल छै हाँ मैं कुछ कहबे न करके भाग गेलै अरे हाँ बुढ़बा भागि गेल तू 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 बाबू बुढ़बा के धरलहुँ नहि अरे धरिए किया लेकिन हमरा एक बात समझ में नहीं आयल बाबू हमरा ना भागल किया जाइ छै गीदड़ के जब मौत अबै छै तऽ एनाहिते शहर के तरफ भगै छै ई सार गाँव के तरफ भागल हन यानी अपन गाँव भागि रहल छै की बड़बड़ाइ छियै उएह तऽ हमरा नहि समझ आबि रहै कि बुढ़बा भगलै किया बुढ़बा भगलै किया हम खसी के मौसा नहि छलियै बुढ़बा दुआरे अहाँ के नहीं पता कि बुढ़वा भगले किया नहि लेकिन हमरा पता है कि बुढ़वा किया भगले हमरा बुझ पड़े हाँ जरूर हमरा घर से कुछ फेर चोरी केने होते तो हमर घर वाले बाहर नहीं होते हाँ हम नहीं कहबे हम नहीं कहबे कि हम जाने छी हमर बाप चोर है तू हमरा से झूठ बजै छ तऽ हम कोन सच बजै छियौ हमहूँ तऽ बुढ़बा के जमीन लिखाबै छलहुँ ताहि दुआरे डरे भगलै भागत ही सर आइ नहि भागि गेलै लेकिन दोसर दिन हम ओकरा छोड़बै नहि सुनू ने हाँ कहलहुँ पेट खराब छै तऽ दबाइ दिया देबै एते तऽ गेल हेतै कतौ बाबू के हाँ हाँ पेटे खराब छै सही बात चलू चलू घर चलै छी घर चलबै की ओनाहितो भी फ्री के दाना नहि पचै छै बुझलियै ना, जाय दियौ ना, कोन दिन रखबै अपना सब, जाय नहि दियौ। कहावत मे है कि फ्री के दाना कम आदमी के धारै छै बैठू आगे से अपना सब लैपटॉप लऽ लेब या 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 बाप रे बाप जान बचा तो लाखों उपाय नुकाई दे नुकाई दे हे भगवान हे भगवान हमरा नहीं बुझाया कि आइ हम घर पहुंच पाएब नहि पहुँच पायब, किएकि ई डकूबा हमर जमाए हमरा पाछा पड़ि गेल हाथ धोइके। आओर अहाँ सब की देखै छियै सब्सक्राइबर बाबू? अहाँ सबके हँसी लागैए? हँसी लागै है यौ? आँय, इएह से कहै छै नून सतुआ खा कऽ घरमे रहि जाइ से भसाइत, लेकिन कोनो कर खुटमैता नहि जाय। आँय, एहिमे हमरा बेटी जमाएके कोनो गलती नहि, गलती हमर यऽ। आँय, अपन घर दुआर छोड़िके आ गेलहुँ बेटी जमाएके घर पर, कहलहुँ कि हमरा बेटी जमाए राखत जिंदगी भरि, जिंदगी भरिके भार उठायत, आ से देखियौ केहन हमर डकुबा जमाए भऽ गेलै। काल्हि जल्दी ककरो पर भरोसा नहि करी, विश्वास नहि करी, नहि तऽ लोभके कारण कखनी ककरा की कऽ देतै के देखलक।